लाधी में डुबा मतलब कि चैन से जेना इंसान खाइ छै तेना खाउ ने, कुकुर जकाँ किया खाइ छियै पंडीजी? आँय पंडीजी बड़ी कस के भूख लागल छै, कखनी आयत? कनिया अहाँके जे छै कखनी कखनी के चाही, हमर बेटा कते पिया कर रहे, लेकिन हम जे छै से एतेक हम मान लिए कि जे केनाहु कर हमरा बेटा के पीनाइ छूटि जाय तब जाकर हम ब्राह्मण भोजन करेबै। तब आबि रहल छथिन पंडीजी, हुनका भोजन करा कऽ तखने दुनू सास पुतोह जे छै से एकादशी के व्रत तोड़बै। की हमरा दुई मिली गेलियै ब्राह्मण यसकराएलियै यौ यहाँ ब्राह्मण बाबू कहाँ बिसरलहुँ छोटा भाई यौ यहाँ ब्राह्मण बाबू कहाँ बिसरलहुँ छोटा भाई यौ यहाँ ब्राह्मण बाबू अहाँ केरा छोटका भाई लडुआ के भूखल यौ यहाँ ब्राह्मण बाबू हलवाई बेटी राखल न लो भाई यौ यहाँ ब्राह्मण बाबू दुई मिली गेलियै ब्राह्मण यसकराएलियै यौ यहाँ ब्राह्मण बाबू दुई मिली गेलियै ब्राह्मण यसकराएलियै यौ यहाँ ब्राह्मण बाबू कहाँ बिसरलहुँ छोटका भाई यौ यहाँ ब्राह्मण बाबू अहाँ केरा छोटका भाई जनम केरा भूखल यौ यहाँ ब्राह्मण बाबू ब्राह्मण बेटी राखल न लो भाई यौ यहाँ ब्राह्मण बाबू। ये कनिया अथी कहलहुँ कि जे पंडीजी लग नीके खाना सब बनेलियै से जुठेले उठेले नहि ने? कहाँ के खेलकै? हमहूँ रखने छियै व्रत, अहाँके पता यऽ ने। वएह तऽ जे छै से ई सबटा अथी रहतै। ओ खाना जे बनलै हन सबटा देखबै जे छै से अखन तक देखियौ पंडियो जी नहि एलै हन, हम कोन उपाय करियै से नहि जाय। नहि हमरा तऽ भूख से आब रहल नहि जाइया, ई केना करके हम बर्दाश्त करने छै? कहियो हम व्रत उरत नहि राखने छियै आइ तक बाप जिंदगी में। देखियौ ई कोनो बात भेलै? लेकिन स्या के कारण हमरा रखै लए पड़ैया, स्याइये ने हमरा करबेलकै ई सब। जय बसे गहबर में ब्राह्मण जय बसे गहबर में ब्राह्मण खबर नहीं मिले ब्राह्मण खबर नहीं मिले। देखियौ जजमान सभक हाल। जजमान सुनू सुनू आबि गेलहुँ हम। पंडीजी एलियन आथिन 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 गे my गे my. सबटा तैयारी भऽ गेल छै पंडीजी? अच्छा। पंडीजी कते बेर लगा देलखिन। अच्छा, अच्छा। एने आथिन आथिन हाँ। कते टाइम लगा देलखिन पंडीजी। हम हिनकर आसी बाटी दुनू सास पुतोह खोजे छलै। हमरा एकठाम एगो बात नहि रहै छै, एम्हर पूजा एम्हर उद्यापन एम्हर फल्ला एम्हर फुल्ली। हाँ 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 जय हो जय हो भगवान गोर लगै छियनि सौभाग्यवती भव पंडीजी। सौभाग्यवती भव। हाँ बैसथिन पंडीजी बैसथिन। आबू आबू आबू। अच्छा बैसबै? हाँ बैठबै ने। तऽ हिनका तऽ हम काल्हि ओना कहलियै जे सबेर सकाल अयथिन हिनका भोजन करे के छै, सुपारी दल दे लगले हम तखनी कहलियनि जे एकादशी हम दुनू सास पुतोह केने रहबै। कंडंडा रह देथुन ओहिठाम। हाँ बैठू पंडीजी। पानी सब लइए के आबै छथिन? अरे लाइयो लै छियै ने, सब ठाम पानि पीलहुँ तऽ सर्दी भऽ जाइ छै, अच्छा, हम खाना ताहि दुआरे चुनल चुनल कल जे छै गाम मे तकर पानि आनै छियै हम। पंडीजी एते जे लेट करके आबै छियै देखियौ तऽ हमरा व्रत सहने छियै, हमरा भूख से बर्दाश्त नहि भऽ जाइ छै। एना अहाँ सब लेट करै छियै, कोई खाइते खाइते मरे कोई भूखले मरे। आ रे बा एना लोग बजै छै। अरे एक साँझ की एतऽ तऽ चारि चारि साँझ लोग सहै छै, धर्म दुआरे तऽ कै कै दिन ने सहै छै लोग। पंडीजी अहाँ जे एते लेट करके एलियै ये हमरा देखियौ तऽ भूख से जान जाइ छै। ई नहि जे कोई खाते खाते मरे कोई भूखले मरे। अरे अरे धर्म में बहुत बात ई होइ छै। धर्म पर लथिन पंडीजी भोजन करथिन। खाओ खाओ जल्दी, बाप रे बड़ भूख बाप। लागल छै। हे ई की देलखिन है? लोग पंडीजी के ई भोजन दै छै? एहने भोजन? पंडीजी ई की कहि रहल छथिन? अरे पंडीजी के दही चूड़ा चीनी अचार ई सब अच्छे नहीं भेलनि तऽ एहिमे तरुआ तरकारी पापड़ चारू बगल रहै छै, तखन भेलै पंडीजी के भोजन। की भेलै पंडीजी के भोजन? पंडीजी पंडीजी दही चूड़ा की कहिया, चूड़ा लऽ कऽ आबै छलियै, हाँ बहुत बड़ा जुलूम भऽ गेलै। आब हम कोना ओ चूड़ा हिनका खुएतियन रहए? की भऽ गेलै? आइ आबै छलियै ने हाँ। तऽ ओहिठमा जे छै ने से की कहथिन, दौड़ल दौड़ल जे छै ने से एगो कुकुर जाइ छलै आ भीड़ गेलै तऽ केना हम चूड़ा हिनका खुएतियन? My आ दही पंडीजी जे छै से पंडीजी ओ पंडीजी हिनका हम की बात कहिए, दही जे पौरलियै चखान सनक ओहिमे की भऽ गेलै, बड़का हेते एगो ढौसा बेंग कुदि गेलै। बाप रे बाप रे बाप, बाप रे बाप, ई तऽ खाइ से पहिने हमरा उल्टी भेज। ए सुनो सुनो सुनो, नहि तऽ कहथिन हाँ दही छै एखनो राखल, हम लऽ कऽ आबै छी। ओ दही के ई फेंक देथुन, ओ चूड़ा के फेंक देथुन, बाप रे बाप, तऽ घर अशुद्ध भए गेलै। कोन ई सब सहनाइ कोन धर्म करै छै एते नहि बुझाबै छै। हमर बेटा पीनाइ नहि छोड़ै छलै, हमर घर बर्बाद होइ छलै, तऽ हिनका जे छै से हम ओहि दुआरे आराधना केलियनि जे हे भगवान हमरा जे छै बेटा अगर पीनाइ छोड़तै दुनू सास पुतोह एकादशी व्रत करबै आ तहन जे छै से पंडीजी के खुएबै। पंडीजी तऽ की कहने पान ने पान डंटी लऽ कऽ हिनकर आराधना केलियनि तऽ उ खाना नहि भेलै तऽ इहो तऽ खाने भोजने छै ने। अरे तऽ ओहिमे कोन रहै, तिलकोर तोड़ि लेतै, आलू फालू एहि सबमे कोनो अथी लगै छलै हे, दाम लगै छलै हे। तरुआ तरने रहियै गे माय गे, तरुआ भुजुआ कयने रहियै 7 रंग के तरुआ, ओहिमे की भऽ गेलै हन की हम बताइए। हाँ ताहिके लऽ कऽ जे छै से ओ एके बेर जे छै से बिलाइ गेबे केलियै, मच्छर एते जाकऽ ओहिमे मरि गेलै। अगर कहथिन जे खैथिन तऽ हम लऽ कऽ आबै छियै। बैसो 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 बैसो, मच्छर ओहिमे मरि गेलै से घर हिनकर छियनि कि की छियनि? कखनो मच्छर ओहिमे मरि जाइ छै तऽ कखनो बेंग मरि जाइ, ओहिमे धूप दीप सब नहि दै छथिन आ अथी सब नहि दै छथिन? सब दै छै पाबिथिन। हम दुनू सास पुतोह सहल छियनि, की कहथिन पंडीजी? पंडीजी ई जहन भोजन कऽ लेथिन तब हमर एकादशी के व्रत जे छै से पूरा हेतै। आब हम एलहुँ तऽ किछु ने तऽ किछु कहिए लेबै, लेकिन एना नहि करू, पहिने यहाँ से इंतजाम कए कऽ तखन बजाबू। किछु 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 भोजन दै छथिन, जे कुछ मिलल खुशी खुशी खाउ ने पंडीजी। 300 रुपैआ लेथिन आ खुशी खुशी से करथिन, ई बात कतौ नहि बाजथिन। हँ से तऽ छैहे, मुदा ई तऽ बेजोड़ा भेलनि। अच्छा लेथिन भेलै, हँ करथिन। अच्छा पंडीजी हँ हँ ई खा खा के जे एते धोइत बढ़ा लेलियै ये, मतलब कि नहि पंडीजी के हमरा बुझा पड़ैया। अरे पंडित के खेनाइ तू की जान गेला, जते खेबै ओते ने तोरा धर्म है। पंडीजी कोनो बीमारी आर होते हन की? नहीं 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 नहीं, अरे पंडित के बहुत खाय पड़े छै, आधा किलो एक सेर दू दू सेर 5-5 सेर, हाँ 12-12 ठाम खाइ छियै, मामूली बात। पंडीजी हाँ हाँ आ सब घर में जे नीक नीक चीज मिलैया खाय ले आ कतौ नहि मिललै तऽ सबुर संतोष से खा लियौ ने आराम से, मतलब कि घिना देलियै ताबि कऽ। नहीं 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 नहीं, से हम खेबै खेबै तोरा सब दुआरे खेबै, लेकिन ध्यान रखे आन बेर से ई कहै छै बेंग मरि गेल, अरे बा मच्छर मरि गेलै, ई सब की बात छियै हे? कतऽ रखै छहक? नाली मे के रखै छहक? कनी यो मत ने चुटकी सबात से ब्राह्मण बाबू एलखिन, चुटकी सबात से जाय पंडीजी आराम से आराम से खाथिन और हिनका हम भोजन हम देबनि खेथिन। ई कोना खा रहल छथिन? बाप रे बाप, सीधा सीधा खाइ छियै ने तो तड़का जखन खा गेलै से ऊपर आबि जाइ छै। चुटकी सबात से ब्राह्मण बाबू एलखिन, कोई नहीं जा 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 पंडीजी। मतलब नीक से खाओ ना धीरे धीरे, एना कहूँ लोग पंडीजी कुकुर जकाँ खाइ छियै। एना तऽ कंठ में अगर बैस गेलन तऽ कहथिन जे ललमुनिया जजमान लग गेलहुँ आ हमर आपती काल में जे छै से हमर कंठ में बैठ गेलै, नहि एन्ने प्राण नहि ओन्ने प्राण। नहीं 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 नहीं, चिंता नहीं करू। अरे अखन कम से कम 5 किलो खा गेलियै हन, सीधा खेबै ने मारबै तऽ हिनको बप्पर दऽ पड़तै, एकरो बप्पर दऽ पड़तै। तें हम मुड़ी झुका खाइ छियै जे अगर फर्र दऽ उड़बो करतै तऽ उम्हर ने जाय कऽ उड़तै। ताहि दुआरे। हाँ मतलब एते ठुसै छियै, एते ठुसै छियै, नहीं समरैया त कथि ले ठुसै? आइ रे बात हमरा दुआरे केलहक त नहीं खेबा त पैठ केना हेतौ? आराम से खाउ ना, आराम से खाउ। पंडित जी की जे छै से देखियौ सोना गेलै केना खाइ छथिन। कनि झुकियो नै होइ छै। पंडित जी पानी पीथी ने कोना खाइ छै? हे और देबै हे क्यों नहीं छै से हिनकर खाली आगे से लते ना एना नहीं खाथी। सही से अहाँ खाउ ने। मतलब केना खाइ छै? गई मिया गई मिया गई। देखियो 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 कोना खाइ छै। माय ये कनिया पादै छियै किया माँ कहै छै? ये पता नहीं की में हम कहाँ पादै छियै। पंडित जी छथिन एना नहीं बाजू, अगर सुनि गेलखिन त की कहथिन? है फेर अहाँ के पदनी लागैया घर में पैठ के आबू ना। ये कनिया एहन बात नहीं बाजू। अगर पंडित जी नहीं भोजन केलखिन त एकादशी के व्रत नहीं पूरा हैत। चुपचाप लेकिन महकै छै पता नहीं। हमरा उल्टी भए जायत। पंडित जी ई टांग हाथ सबटा के जे छै से छिड़ियेने जा रहल छथिन। माय गे माँ करै छियै ने त पचै छै, तहन गैस नीचा ढलकै छै आ नीचा ढलकै छै तहन ऊपर से देने जेबै त तर में जेतै। ई पूरा कुकुर है गाय गोरु ने त नाक मुंह सबटा लाठी में डुबा मतलब कि चैन से जेना इंसान खाइ छै तेना खाउ ना, कुकुर जकाँ किया खाइ छियै पंडित जी? आँय पंडित जी अहिना जे छै से घरो पर खाइ छियै? पंडित किछु कहैये छाके घर पर त पेट खाली रहै छै। काल त रामायण के भरल जे रहै छै ने, झूल जे केलहुँ झूल जे केलहुँ और जाइ छै। पंडित जी जहन जजमान लगन जाइ छी तखने एना खाइ छथिन? जे जजमान लग खूब पेट ऊँच भए जाइ छै ओहि जजमान लग एना खाइ छियै, आ जे जजमान से शुरू करै छियै ओतऽ तऽ बड़ा आराम से खाइ छियै एकदम बड़का। अहाँके ने बड़ी आदत खराब यऽ बुझलियै कि नहि? कनिया पहिले पंडित जी के जा दियौ तऽ अहाँके बतायब। पंडित जी धीरे धीरे खाथिन ने। बाप रे बन्हा के बेटी एको लाज लिहाज होइया? पंडित जी छै आ तोय भाषा भस जे छै से सरल अहाँ पदने जा रहल छै। जाने बात माय अहे के काम या 2 दिन से हम पेट में अन्न नहीं खैलू या। 2 दिन से अहाँ नहीं खेलिए त 2 दिन से के बैठ के मांग ले अहाँ एलिए त मां कह ले से सहल छियै। हमहूँ कहाँ जे छै से खेलिए त अहाँ नहीं खाइ छियै तैयो 4 दिन भस भस मारैत रहै छियै। पंडित जी ई कोना खाइ छथिन? आइ तक हम एना नहीं देखलियै राजी से खाइ। पंडित जी आब हम व्रत की तोड़ब? हमर एक सौ ऊपर से गंध मन हमारा। अरे बाप रे बाप, आब हमर पेट भरि गेलै। पंडित जी की महकै छै से नहीं जानि केना खाइ छथिन। पंडित जी ठीक से खाथिन। माय बन्हा के बेटी कथी भेल? जो पहिले घर जो धछिया लियो हम चल जाइ छी। अहाँके महकैया ना? हाँ भस भस मारे अहाँके अहाँके अथी हमरा लगैया कि एकादशी के व्रत ही मौगिया पूरा नहीं हो जाए। देखो त कते गंध करे रे। की करे जाइ छथिन सब भरा दिन भला के खाथिन ने पंडित जी कोना खाइ छथिन? और लऽ के आइयन पंखा तंखा हक हक देथुन। हां नहीं नहीं केना हुनका खाथिन जे हमर एकादशी के व्रत पूरा भ जाए। बाप रे बाप रे बाप रे my आब के ल ले। फेर आबि गेलै। फेर आबि गेलै मोगिया। की पंडित जी छेड़ देने छै पीछू में? आई छेड़ देने छै। मर जेबै हम महकै छै त। बाप रे बाप छी पंडित जी ई की केलखिन? ऊपर से भर आ नीचा से झर। ई की केलखिन? ऊपर से जे छै भरि देलखिन नीचा छेड़ देलखिन। हम कहाँ किछु गेलियै? अशुद्ध अशुद्ध भऽ गेलै हमर पूजा। सौंसे धोती में लागल छै। पहिले कहलियनि जे ई सब करू मरू नहीं देथुन। बाप रे मरचाइ तते दए देलखिन ओ ना, ओहि दुआरे जे छै से हमरा एना भए जाइ छै। दही चूड़ा ठंडा होइ छै, दही चूड़ा लिअ दही चूड़ा हम 5 किलो खा जाइ छियै तऽ किछु होइ छै? हिनका तऽ पहिले हम कहलियनि जे दही में एना भऽ गेलै चूड़ा में सब बात। तऽ कहितथिन जे पंडित जी आइ जाउ काल्हि खा लेब। घर में सब दिन दहिए चूड़ा खाइ छथिन, दालि भात कहियो नहीं खाइ छथिन। दालि भात खाइ छियै, एते करू हम खाइ छियै। पंडित जी एते नहि समरैया तऽ कथी लए ठुसि लै छियै? नहीं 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 कनी हो साफ कर जा, हमरो तो साफ करैया।